कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब दू तरह के नाश्ता। तो चलू शुरू करै छी। सबसे पहले हम बनायब आलू पैटीज, आलू के नाश्ता बनायब। तो चलू शुरू करै छी। तो सबसे पहले हम एक बाउल लेब, एहिमे डालब 1 कप मैदा, कनी नमक डालि देब और 5 चम्मच तेल डालि देब। अब एकरा बढ़िया से मिला लेब। तो देखू एकरा हम बढ़िया से मिला लेलहुँ हैं। आब एहिमे कनी कनी पानि डालि कऽ आटा जेना हम एकरा सानि लेब। एके बेरमे ज़्यादा पानी नहीं डालब, कनी कनी पानी डालब और एकरा हम सानब। एकरा हम नहीं ज़्यादा नरम सानब और न ज़्यादा टाइट सानब, मीडियम सानब। तो देखू मैदा के हम बढ़िया से सानि लेलहुँ हैं। तब तक एकरा ढकि कऽ छोड़ि दै छी। गैस पर हम पैन चढ़ा देलहुँ हैं। एहिमे 2 से 3 चम्मच तेल डालब। तो आब तेल गर्म भऽ गेल अछि। एहिमे आब डालि देब 1 चम्मच जीरा, एकरा मिला देब। 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक डालि देब। 5 हरी मिर्च काटि कऽ डालि देब। आब एहि सबके बढ़िआँसँ मिला लेब आओर एकरा कनि भूनि लेब। आब एहिमे डालि देब आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर और आधा चम्मच गरम मसाला डालि देब। आब एकरा मिला देब और एकरा 1 मिनट के लेल धीमी आंच पर भूनि लेब। तो 1 मिनट के लेल हम भूनि लेलहुँ हैं। अब एहिमे डालि देब आधा कप मटर, मिला देब और मटरों के 1 मिनट के लेल भूनि लेब। तो 1 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 3 उबलल आलू, मीडियम साइज के आलू अइ। आलू के छील कऽ बढ़िआँसँ गुड़ि लेलहुँ हेँ। आब एकरा नीक जकाँ मिला देब और 2 मिनट के लेल एकरा भूनि लेब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। 2 मिनट भुनला के बाद एहिमे डालि देब स्वाद अनुसार नमक और 1 चम्मच चाट मसाला डालि देब। चाट मसाला के जगह पर अहाँ आमचूर के पाउडर भी डालि सकै छी और काटल धनिया पत्ता डालि देब। मिला देब और एकरा 1 मिनट के लेल और भूनि लेब। तो हम 1 मिनट के लेल भूनि लेलहुँ हेँ। तो आब आलू मसाला बनकऽ तैयार अछि। आब गैस बंद कऽ देब और एकरा कनिक ठंडा हुअ देब। और इम्हर जे हम मैदा सानि कऽ रखने छलहुँ हेँ एक बेर फेरसँ बढ़िआँसँ मसैल लेब। अब एकर छोटका छोटका लोई बना लेब। तो देखू हम छोटका छोटका लोई बना कऽ तैयार कऽ लेलियै। आब सब लोई के पेड़ा के जैसा बना लेब। आब एहिमे सँ एगो पेड़ा लेब, एकरा मैदा में लपेट लेब और अब एकरा पूरी के जेना बेल लेब। एकरा नहीं ज़्यादा मोटा बेलब और नहीं ज़्यादा पतला। तो देखू एगो पेड़ा के हम बेल लेलहुँ हैं। अब एकरा ऊपर हम आलू मसाला डालि देब। आब एकरा चारू तरफ से मोड़ कऽ बंद कऽ देब। देखू एना मोड़ब और हल्का हल्का हाथ से एकरा कनी दबा देब। तो देखू एकरा हम चारू तरफ से मोड़ कऽ बंद कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम एक प्लेट में राखि लेब। अहिना हम सबके बना कऽ तैयार कऽ लेब। तो देखू हम सबके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अब सबटा के फ्राई कऽ लेब। गैस पर हम तेल गर्म हुअ के लेल डालि देने छी। तो आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल अछि। तो आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। आब एहिमे एक एक कऽ कऽ डालि देब। जते एहि पैनमे आयत ओते हम एहिमे डालि देब। एकरा तुरंत नहि पलटब, कनी देर बाद पलटब। और दुनू तरफ से एकरा पलटि पलटि कऽ गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेल छै। तऽ आब हम एकरा निकालि लेब। एहिना हम सभटाके फ्राई कऽ लेब। एहि नाश्ताके बना कऽ अहाँ अपन बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगैत अछि। तऽ लिअ, आलू पैटीज बनि कऽ तैयार अइ। आब हम बनायब मेथीके नाश्ता। तऽ चलू, इहो नाश्ता शुरू करै छी। एहि बाउलमे हम 2 कप मेथीके पत्ता लेलहुँ हेँ। पत्ताके हम बढ़िआँसँ धो कऽ साफ कऽ लेलहुँ हेँ आओर महीनसँ काटि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 कप बेसन। ई कप आधा कपके नाप अइ। आब एहिमे डालि देब 1 बड़का उबलल आलू। आलूके हम बढ़िआँसँ छील कऽ मैश कऽ लेलहुँ हेँ। 1 बड़का प्याजके महीनसँ काटि कऽ डालि देब। 3 हरी मिर्चके बारीक काटि कऽ डालि देब। 2 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट डालि देब। 1 चम्मच जीरा डालि देब। आधा चम्मच जमाइन डालि देब। आधा चम्मच मंगरैल डालि देब। 1 चम्मच कूटल लाल मिर्च डालि देब। अहाँ लाल मिर्चके पाउडर भी डालि सकै छी। 4 चम्मच उजरका तिल डालि देब। 1 चम्मच धनिया पाउडर डालि देब। आधा चम्मच हल्दी पाउडर डालि देब। स्वाद अनुसार नमक डालि देब आओर बारीक कटल धनिया पत्ता डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब आओर मिलबैत मिलबैत एकरा हम आटाके डोके जैसा बना लेब। एकरा हाथसँ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू, एकरा हम हाथसँ बढ़िआँसँ मिला कऽ डोके जैसा बना लेलहुँ हेँ। आब हाथमे कनि तेल लगा लेब। आब एहिमेसँ कनि डो लेब आओर एकरा टिक्कीके जैसा बना लेब। देखू, एना बना लेब। तऽ हम एकटा बना लेलहुँ हेँ। एकरा एक प्लेटमे राखि देब। अहिना हम सभटाके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू, हम सभटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम फ्राई कऽ लेब। तऽ फ्राई करऽके लेल गैस पर हम तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। तेलके हम बढ़िआँसँ गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल अछि। तऽ आब एहिमे एक एक कऽ कऽ सभके डालि देब। जतेक कड़ाहीमे आयत, ओतेकके डालि देब। अब गैस पर मीडियम कऽ देब आओर एकरा तुरंत नहि पलटब, कनिक देर बाद एकरा पलटब। आब एकरा पलटि देब। 3-4 मिनट बाद एकरा हम पलटलहुँ हेँ आओर दुनू तरफ से एकरा पलटि पलटि कऽ बढ़िआँसँ फ्राई कऽ लेब। जा तक कि ये गोल्डन नहि होत, ता तक एकरा हम फ्राई करब। फेरसँ एकरा पलटि देब। ई नाश्ता खायमे बहुत बढ़िआँ लगैत अछि आओर एकरा बनाबऽमे भी कोनो मेहनत नहि छै, तुरन्ते बनि जाइ छै। तऽ देखू, आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेल अछि, बढ़िआँ कलर आबि गेल अछि एहिपर। तऽ आब एकरा हम निकालि लेब आओर निकालि कऽ एकरा हम एक प्लेटमे राखि लेब। अगर हमर रेसिपी अहाँके पसन्द अबैत अछि, तऽ हमरा वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू। अहिना हम सभटाके फ्राई कऽ लेब। तऽ देखू, हम सभटाके फ्राई कऽ लेलहुँ हेँ। तऽ लिअ, गेहूँ आटा आओर मेथी पत्ताके नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेल छै। तऽ लिअ, इहो नाश्ता बनि कऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब दुनू नाश्ता बना कऽ एक बेर जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई दुनू नाश्ताके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।